चंदा मामा दूर के पूरी पकावे गुड़ के, आप खाए थाली में, मुन्ना को दिया प्याली में, प्याली गया फूट। नहीं कानू नहीं कानू नहीं कानू मामा काना ना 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 ठीक से देखियो काना जात लिए काने लगले ना मना काने लगले बउआ यौ कहलिए ने जे प्याली फूट गेलै ते काना लगले बाबू हम बेटा मगे काने लगलो मम्मी गे पाउडर लगा दै छियै तेल लगेलिए ने से देह लहरा लगले पाउडर लगबै छियै ने त अपने ठीक भऽ जेतै काम ते। चुप भऽ जा चुप भऽ जा चुप भऽ जा यौ की लेमान के फोन बेटा उ जे सुनथिन त कते खुश हथिन जेना कि हम सब एते खुश छियै देख ने हम ओकरा जे फोन क के बजैये ओकरा एको रति चिंता है का है से हमर परिवार कत है नहीं है या एको बेर ले भेंट कर ले की करबै ले उ त छथिन दिल्ली में ने फसल गांव में रहथिन है त वही जेथिन है तो ओकर गार्जियन नहीं है की गार्जियन नहीं आ सके देख सके नहीं है अपन चुपा चुपा अरे गार्जियन के कहबै तब ने यौ ए हे हे चुप करा हमरा पहिले मुखिया जी के फोन करे दिया भाई छी अरे या या हेलो मुखिया जी रुक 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 यो कत छियै यौ कालू की हम निमंत्रण दै छी अपना नात के छठियार में आय है कान की कहलिए बाबू ब्लॉक में छियै तो यौ साँझ में नहीं हेतै अखन तो ब्लॉक के काम कैये लिअ हाँ साँझ में चलि आयब कहियो जे साँझो तक जे छै से चलिए आयब ठीक है एबै ना हाँ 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 ठीक छै ठीक छै हाँ ला ला राखै छी अरे नहीं नहीं राखियो रुक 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 की भेल अहाँके हाँ मुखिया जी गोर लागै छी हम चुना लाल जी के पत्नी बोलै छी हाँ हम कहिए देले त एकरा कहना जरूरी है छलै आ सुनू ने हाँ आबि जेथिन मुखिया जी ठीक छै ने हमरा नाति भेलै हन बड नीक छै आ कते छै मांगल चांगल के हमर नाति भेलै हन भगवान के हम कहै छियै जे हमर नाति नीके लाल जे छै से रहतै त दीनानाथ के हम एना के कहलियै बुझलियै हाँ जे हम एगो ठकुआ भुसबा आ दूगो ठकुआ अहाँ के चढ़ायब त मुखिया जी के अहाँ फोने पर सबटा बात कह देबै की हाँ त हाँ मुखिया जी ल ल ल हमरा बहुत समय के लेलियै हन अहाँ अयबे करबै हमरा वार्ड नंबर के समिति बाबू सबके सबके फोन करे के है ना जाओ अहाँ कहलियै हम कहि देलियै त अहाँ गोसाइए लगै छियै जाओ गे की तू जे छै से अब हम वार्ड नंबर के कहि दै छी रखले छै हॉर्लिक्स घोरि के त कखन पीबी हैं नहीं मन छै पिए के पी ले ने हेलो वार्ड नंबर जी यौ कत छियै यौ की कहलियै बाद में छियै ओतऽ की करै छी यौ ओतऽ कुछो करू एगो बात कहि दै छी हमरा आइ नाति भेलै ओकरे छठियार मना रहल छी बुझलियै से आज सबके नोत दऽ रहल छी एबै ना हाँ हाँ उएह साँझ में 4 बजे ठीक है आबि जेबै ठीक है तो राखै छी हाँ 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 की कहलखिन यौ एतै ना बाबू हमर अहाँ कथी चिंता लै छी एबे करतै सब ए कान लगलो बा